बना रहल छी, कियाकि हमर दूल्हा माय जे हमर बड़ भोरे भोरे हमरा पनीर आनि के देलखिन कि ए जी सुनिए ना, आज पनीर का पकौड़ा खाने का मन कर रहा है। तो हुनकर कहा भला हम केना टालि सकै छियै, ताहि दुआरे कहलियै कोई बात नहीं, गरम गरम बना दै छी। फेर की कहलखिन कि अहाँ बना के राखू, बस हम 1 घंटा में अबै छी। आ बुझियौ आ तऽ हम पनीर के पकौड़ा बना रहल छी और हमर पति देव जी के कोई अते पता नहीं छै। हाँ हेलो जानेमन, की बात, किया फोन केलहुँ? कहाँ रह गेलै जनाब अपने? कहलखिन कि पनीर के पकौड़ा बना के रखब, तऽ पनीर के पकौड़ा छानि कऽ हम तैयार छियै रखने। आ कहाँ एलियै अपने? की कहै छी, आइ कंपनी के मीटिंग में देर भऽ गेल, बस बस आबि रहल छी। जल्दी आउ, अहाँ देर करबै तऽ जते पनीर के पकौड़ा हम छानने छियै सब तऽ ठंडा जेतै। हम चाहै छियै कि हमर पति देव जी गरम गरम खाय। बस 10 मिनट के अंदर में पहुंच जाओ, वेट करू ने। ओके बाय। हाँ बाय। बुझा ई बीच में बेल के बजबे लगला। के आबि गेलै बीच में डिस्टर्ब करे? कते बढ़िया खाइ छलियै, एंजॉय करै छलियै हम, और के आबि गेलै? के? सरोजनी जी गोर लगै छी। गोर लगै छी। बस बस बस, भऽ गेलै भऽ गेलै। अच्छा तऽ हमर ननद ननद एलखिन हँ नहि? बुझ कम से कम आबऽ से पहले एक बार फोन तऽ कर देती ताकि हम आरती और माला लगा ओतऽ खा रहितियै स्वागत करे खातिर। आँय बुझ सुखले सुखले स्वागत भऽ गेलै हँ। दैया के दैया की काज छलै जे अचानक? कहली भौजी देखबे तऽ अहाँ करै छियै कि अहाँके नन्दोसीके की कद काठी है, हिनका गाँव घरमे कामो काज नहि लगै छै। बाहर गेल छलखिन हँ, ओतौ नहि काम काज लगलै, ओतऽसँ घूमि कऽ चलि एलखिन। आ दै दियाद केकर के मदद करै छै? कोइ एगो रुपैआ पैसा नहि दै छै। हमरा सबके हाथमे एको पैसा कौड़ी बड़ा दिकदारी है भौजी। ताहि दुआरे सोचलियै कि एगो छोट सा बिजनेस घरहीमे करथिन आ ओहिसँ काम काज कऽ कऽ अपन घर द्वार चलेथिन। तऽ ओहिके चलते हिनका कहलियै से चलू, हमरा भाय भौजाइके कथीके कमी है, भौजिएसँ 25,000 रुपैआ माँगि लेबै आ कोनो छोट मोट कटघरेमे अपन कोनो काम सही काज बात कहैया सरोजनी जी। अरे कहाँ कहाँ ने काज खोजलो, लेकिन हाइट के वजह से हमरा कोई काम काज पर राखी ला नहीं चाहिए। एतऽ तक कि गाँव से लऽ के परदेशो गेलहुँ, कहलहुँ कि ओतऽ कोनो काम काज लागि जायत तब दूगो रुपैआ कमायब, अपन परिवारके भेजब, कहुना कऽ कऽ हमर घर चलत। अच्छा। लेकिन ओतऽ बैसके चलि एलहुँ तऽ सोचलहुँ कि किया नहि कोनो कारोबार गाँवेमे कयल जाय, कोनो दोकान दौरी गाँवेमे बैठा लेब, अपन उएह चलायब, दूगो रुपैआ कमायब, उएहसँ अपन परिवार हमर चलत। अच्छा। तऽ उएह दुआरे एलहुँ हन। पाइ कौड़ी तऽ यए नहि हमरा पास, तऽ सरोजनी जी अहाँ लग एलहुँ मदद मांगै लए। मदद करू, 25,000 रुपैआ दिअ ताकि एगो कटघारा लऽ कऽ आ सतुआ सब भूजा भूजी सब अपन राखि लेब, अपन चलतै उएह धीरे धीरे दोकान अपन। सोच देखियौ। तऽ अहाँके बढ़िया यऽ। बात एहन छै कि लाख लिख रुपैआ तऽ यए नहि कि कोनो बड़का कारोबार करी। अब चाहै छी छोटा कोनो बिजनेस अपन करी, उएहसँ बड़का अपन हेतै। कहुना तऽ परिवार चलबैके है ने ये सरोजनी जी। सही बात छै, सही बात छै, बिल्कुल सही बात। बढ़िया सोचलहुँ हन अहाँ, बहुत नीक। लेकिन एगो बात कहि दी, अहाँ सबके सोच बढ़िया यऽ लेकिन तरीका न बड़ा ही घटिया यऽ। हाँ हमर कहऽ के मतलब, अरे हम सब अमीर छियै, हमर घरवला पाइ कमाइ छथिन, कुछो करै छथिन, तऽ अपना लए ना धर्मशाला थोड़े खोलि कऽ बैसल छियै। आँय बोरामे पैसा लऽ कऽ रोड पर थोड़े बैसल छियै कि जे भिखारी सब मांगऽ एतै ओकरा हम भीख देने जेबै, देने जेबै, देने जेबै। आँय पैसा की फ्रीमे अबै छै? आँय दाइ आउ ने कनि आउ, नन्दोसी के सामने किछु किछु बात करै ला नहि नीक लागैत रहै छै। हाँ ओ बात तऽ सही है। अहाँ केहन भऽ गेलियै? कनिको लाज लिहाज कोनो गत्तरमे यऽ कि नहि यऽ? कोनो गतरमे? अरे अहाँ जहिया तक कुमारि बारि छलियै तहिया तक हमरा सबके माथा पर भार छलियै। शादी बियाह अहाँके कऽ देलहुँ, हमसब फ्री भऽ गेलहुँ। सोचलियै आब जाकऽ अपन सासुरमे रसते बसते जहाँ होतै सेहा खा कऽ ओते दिन गुजर कटतै। लेकिन शादी के बादो तंग करऽ चलि आबै छी। शादी के बादो भौजी हमरा ई दऽ दिअ, भौजी हमरा ऊ दऽ दिअ, भौजी कनि पैसा के काम छै, भौजी कनि भैया से हम बतियेबै। कथी छै? आँय आँय, अरे चुप्पो, मुँह उठा कऽ चलि अबै छी एहन वेशभूषामे। अगर लोक सब देखतै तऽ की कहतै? अगर कोइ जे हमरा पूछै है कि ननदके कोन घरमे बियाह केने छियै, तऽ हम कहै छी एहन ओहन घरमे, जेहने अपने मातबर छी तेहने मातबरहा घरमे बियाह केने छियै। आ से यहाँ मुँह उठा के भिखारी जी का चलि अबै छै, कनिको शरम नहि लगैए कोनो गतमे? भौजी, केहन बात बोलै छी? हमर घर वाला सुनते तऽ की कहतै? अरे सुनते तऽ सुनते, अगर इज्जत रहितै ना तऽ हमरा घर पर में अइबे नहि करतै। हमरा कोनो बात से डर लगैया? भौजी, डर लगैया? हमरा पास में जे पैसा कौड़ी रहती तऽ हम अहाँ से मांगे लैती। अहाँ सब तऽ देखै छी हमर बियाह शादी कते गरीब घर में कऽ देलियै। ऊपर से लड़का के कमाई खटाई वाला नहीं है। हम केना केना घर चलबै छी से तऽ हम जनै छी। राति खाइ छी तऽ दिन लए झोकै छी, दिन खाइ छी तऽ राति लए झोकै छी। एगो हाथ में पैसा कौड़ी नहि, दै दियाद के देखै छियै मार पैसा कौड़ी तऽ जे मन से करे आगे जाके। तऽ इहो के तरीका छै ने? अरे तरीका छै, जब घर वाला नहि कमाए खटा सकैया तऽ एक काम करू, चुप्पे चापे ना एगो कटोरी लऽ लू आ दुनू प्राणी कहीं दूर चलि जाउ और ओतै जाकऽ भीख मांगि कऽ आ नून रोटी जे गुड़ा सएह खाउ आ हमरा दुहारि पर मुँह उठा कऽ नहि आउ। अगर सेहो कोइ भीखो नहि दै हँ तऽ जाकऽ जहर लऽ कऽ ने 5 रुपैआके मिलत पेठिया पर मुसमरा दबाइ, ओ खा कऽ मरि जाउ, लेकिन हमरा ओतऽ ई मुँह उठा कऽ ने कल सक लऽ कऽ नहि आउ। हमरा घिन लगैत रहत सबके देख कऽ। भौजी, हमरा 25,000 रुपया नहीं चाहिए, 15,000 रुपया दे दू, जैसे हम कोई बिजनेस करके अपन घर द्वार चला सके। बहुत हमरा दिक्कत हुई भौजी, अहाँ सब नहीं मदद करबी तऽ तोहर बाप के हम कर्जा धरने छियौ, कर्जा धरने छियौ। अरे जते धरने तते हम पूरा लियौ, केलियौ तोहर बियाह शादी, लेकिन आब फूटल कौड़ी नहि देबो, फूटल कौड़ी नहि। ताहि दुआरे अपन स्याह के ले आ मुँह उठा कऽ हमरा देहरी पर से निकलि जो। हे भगवान, हमर भौजी कते घमंडी है। दूगो पैसा कौड़ी की हो गेलै से घमंडी में चूर हो गेलै। लोग के कोई है विपदा घड़ी में नैहर काज आवे, मगर हमरा नैहरो के लोग नहीं काज आवे। कहलो कि की भेल? हमरा तऽ किया मन कनै करैया छी अहाँ? ऐसा जिंदगी से जतऽ मरि जेती से नीक रहैया। मरि जेती? भगवान हमर सबके जिंदगी कैसन बना देलकै। अरे की भेल? जेकरो से मदद मांगे जाइ छै वो मदद नहि करैया हमरा। भैया कमाई खटाई लगले, किछु पैसा हो गेलै तऽ भौजीके घमंडिये हो गेलै कि आशा विश्वास कऽ के आयल छलियै से नैहर जाइ छी, भौजाइसँ किछु पैसा कौड़ी मांगब तऽ हमरा मदद करत, मगर भौजियो हमरा मदद करैसँ इनकार कऽ देलक। भैयो नहि है घर पर जे भैयोके कोनो बात हम कहियै, कुछ नहि पता चलै। बस करू, बस करू, हम सब समझ गेलियै। अरे कहै नहि छै, जकरा पास पाइ रहै छै ने ओकरे लोको चिन्है छै, आ जकरा नहि किछु रहै छै ओकरा रिश्तेदारो बिसरि जाइ छै। उएह हमर सरोजनी केलक हन। अइयो आब की आइ करबै? आब दिन नीक रहै छै तऽ सासुर आबै छलहुँ तऽ इएह सरोजनी पाहुन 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 केने रहै छै। आइ दिन घटि गेल तऽ इएह सरोजनी जब एहि तरहके बात कहैए बहुत दिल पे ठोस ठेस पहुँचैए। ताहि दुआरे हमरा कोइ मदद नहि मांगैके हइ। चलू एतऽसँ। कहलहुँ सरोजनी जी। की बात छै? सरोजनी जी, अहाँके पनीर अहाँके मुबारक यऽ, हम सब चलै छी। अरे ई पनीर के पकौड़ा हम अपना ला बना रहल छियै, ना कि अहाँ सब ला। एक बात बताउ, ई पनीर कहियो बाप जन्म में देखने तो होबे आँखो, आ खाए के तऽ दूर के बात, कहियो आँखो देखने होबे? अते अहाँके औकाते नहीं यऽ जे कि पनीर कहियो खाए। चुप रहो, चुप रहो सरोजनी जी, ओ दिन बिसरि गेलियै? अहों एक दिन हमरे जकाँ गरीब छलियै। आइ साला साहेबके नौकरी लागि गेलै, पाइ कौड़ी कमाइ लगलै, आँय घर दुआर बना लेलक, तऽ यहाँ बिसरि गेलियै। हमरा हँसी आबैया अहाँ सबके हालत देख कऽ। एगो अहें ने पनीर के आँखि देखने छियै, हमहूँ सब खेने छियै। आ एते अहाँ ताना नहि मारू हमरा, आ गरीबी के मजाक नहि उड़ाउ। अहाँ बहुत बर्दाश्त केलहुँ। अरे नहि दैके छल पाइ कौड़ी तऽ अहाँ कहि दैतहुँ कि हँ नहि देब अहाँके, हम चलि जैतहुँ गेटे पर से घुमि के। अच्छा, तऽ हम अहाँके बुला के आइ के लाबऽ गेलहुँ हन, लाबऽ गेलहुँ हन बुला कऽ। एते अखनो बेर- बेसरम के तरह खारे छी, कहाँ निकलि गेलहुँ मुँह छुपा कऽ? कोइ बात नहि। ठीक छै भौजी, चलै छी। अब हम सोचाइ छी भैया से तऽ भेटे घाट नहि भेलै। किया भैया से भेंट घाट करबै एहि दुआरे ताकि हमर शिकायत करबै, हमर भौजी एना ना कहलक? नहीं भौजी, ऐसा बात खबरदार जो हमर घर का से कुछ कह के कोशिश केली तऽ। हाँ। हम किछु नहीं अरे रास्ता उधर छै, तू कभी हमर निकलू ना भौजी- बेशरम के तरह। हमर भौजी देखू। हमरा खूब खियल के पियल धक्का के नहि मारि के कहै छी निकालै लए, हमसब जा रहल छी ना। धसको मारल लोग ओकरा सोचे है जेकरा कोनो इज्जत रहे, लेकिन अहाँ के तो कोई इज्जते नहीं है तो धक्का नहीं मारो तो के करू? मन तो करियो कि लतिएबो करू, लेकिन मजबूर छी। भौजी, ओहन बात नहीं बोलू। नहीं दिलिए पैसा कौड़ी, कोई बात नहीं, हमरा सबके पास इज्जत है और हमर घर वाला जैसे नहीं वैसने हमरा लिए देवता है। हमरा घर वाला के लात नहीं मार सकनी। तऽ अपन देवता के अपने मंदिर में बैठा कऽ आ दिन राति आरती उतारू ने, किया हमरा उतारबै छी? चल चल, समझ गेलिए। अरे तोरो नहिरा तेतबा दिन तक छलो जते दिन तक तोहर माय बाबू जिंदा छलो। अरे कहै नहि छै माय बाप मरने नहिरा वीरान भऽ जाइ छै, सएह तोहर नहिरा वीरान भऽ गेलो। आब भाय भौजाइ ककरो नहि होइ छै गे। चल। मुँह ताक यौ, मुँह ताक। चल। धोची सब कहीं के गेल, मुँह उठा के चलि जेबै। भौजी ये, अहाँके पास तऽ बहुते पैसा कौड़ी यऽ, कनि दिअ ने, कनि दिअ ने। भिखारी के घर वाली, भिखारन कहीं के। नहि तऽ जा धोची के भगैलो हम दुतकारि कऽ, लतिया कऽ, धक्का मारि कऽ। अगर जे ओ हमरा घरमे रहिता तऽ ओहि महकलही सबके देख कऽ हमर घर जे महकऽ लगतै तब कूड़ा कबाड़ा के निकाललो घर से बाहर। भगवान करे ये हाँ नहिरा केकरो नहीं देवे। एते पैसा कौड़ी वाली हमर भौजाई आ से हमरा मदद नहीं कैलक। कते आशा विश्वास से गेल छलियै जे नैहर जाइ छी, दूगो रुपैआ पैसा मांगि कऽ लायब तऽ अपन कोइ कारोबार बिजनेस हमर घरवला करत, तैसे हमर घर दुआर चलत। जेहो हमरा नैहरा पर आशा रहलै ओहो हमर आशा टूटि गेल। छोड़ू ने, हटाउ, आब ओहि बातके चर्चा कऽ के कोइ फायदा नहि। अरे एगो रास्ता इंसानके लेल बंद भऽ जाइ छै तऽ ई नहि चलनाइ छोड़ि दै छै। अरे भगवान कोनो ने कोनो रास्ता जरूर खोलि दै छै। ए पाहुन, बहिन, ए भैया तू? बहिन, गोर लगै ए छियै। बढ़िया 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 रह। कहाँ गेल छलक? ए पाहुन, अहाँ कतऽ गेल छलियै अहाँ सब? गोर लगै छै भैया। आ, नीके रहू, नीके रहू। कहाँ गेल छलियै इम्हर? भैया, ओ घरे गेल छलियो हँ। घर, अपन घर गेल छली हन? हाँ। आगे पगली, तऽ जब अपन घर गेलही तऽ कनिको इंतजार नहि कऽ भेलो ओतऽ? एँ, कनि तऽ इंतजार करिते, हम अइतू ताहिके बाद चलिते ने। बहुते देर तोरे इंतजार कलिए, मगर तोरे आबे में बहुते लेट हो गेल भैया। बहुते देर ले इंतजार कलिए, घरो पर रोकलिए बहुते देर ले। की कहै छी, कम्पनीके कामसँ फ्रीए नहि रहै छियै कखनो। जखन जे छै से देखी तखन मीटिंग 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 मीटिंग, नया नया प्रोडक्ट सब अबैत रहै छै, कंपनी पेरने रहैया हमरा। एको बेर नहि तोरा हमर याद आबे नहि भैया, एको बेर नहि भेंट करे। केहन बात कहै छी बहिन, अगर हम तोरा से मिलै लए नहि एबो, ओहिके मतलब याद नहि अबै छै? एहन कोनो बात नहि छै। कोन फायदा हेतै भैया के? ओने तो भैया पाइ वाला भऽ गेलखिन ना, गरीब आदमी सबके तऽ आब कोनो मोजरे नहि। एहन कोनो बात नहि छै। पैसा वाला आइ नहि भेलियै हन, लेकिन एते दिनसँ कथी छलियै? आँय, एते दिनसँ की छलियै हन? एते दिनसँ तऽ केहन हमर हालत छलै से तऽ अहाँ देखबे केलियै। कते मेहनत केलाके बाद एहि पोस्ट परमे एते बड़का कंपनीमे जे छै से हमरा जॉब मिलल, आओर धीरे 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 प्रोग्रेस होइत गेलै आओर अपने आप जे छै से एते तरक्की ने भऽ गेलै। भैया, धीरे धीरे अहाँ आगे मुँहे बढ़लहुँ आ बोली विचार सबटा चेंज कऽ देलहुँ। आँय? अरे केहन बात करै छियै, बोली विचार किया चेंज कऽ देबै हम? एते आँय? तक कि अपना रिश्तेदारो के बिसरि अपना से लोक बोली विचार चेंज कऽ देतै? अरे हमर बहिन बहिनोइ कर कुटुम्ब जते सब सुखीमे रहए तते खुशीके बात। देखियौ, अपने खुशी रहने नहि होइ छै, सब खुशी रहबाक चाही। कहियो अगर कोनो दिक्कत हेतौ तऽ तू हमरा कहि सकै छे जे भाय तोहर एते कमाइ छौ कि तोरा कखनो भी मदद कऽ सकै छौ ओते। हूँ? भैया दिक्कत तऽ हमरा बहुते है, मगर केकरा कहिए कि हमरा मदद करते? दिक्कत छौ? कथी के दिक्कत नहि छौ? तऽ तू सब तऽ देखबे कला केहन घर द्वार में हमर शादी भेल, हमर घर वाला केहन है से तऽ तोरा सब कुछ पते है न। कतौ काम मिले न काज मिले, बाहर सुनलियै बाहर गेल छलखिन हन। गेल छलखिन हँ बाहर, चलि एलखिन, काम काज नहि मिललै। सोचले छलियै कि किछु पैसा कौड़ी हो जेतै हाथमे तऽ एगो दोकान उकान खोलि कऽ अपन बिजनेस खोलि कऽ ओतऽ पर रहतै, घर दुआर चलतै। ओहिके चलते एतऽ आयल छलियै मदद मांगे ला भैया। तऽ की मतलब की तोरा कहक मतलब नहि बात बुझलियौ बहिन? कहैके मतलब है हम कहै छी सबटा बात की बताबू भैया। अरे कते आशा और विश्वास के साथ आयल छलहुँ, कहलहुँ सासुर जाइ छी, साला साहेब केहन सुन्दर पैसा कमा रहल छथुन, पाइवला छथुन, जायब तऽ मदद करत। लेकिन अहाँके कन्या यानी कि सरोजनी जी तेहन व्यवहार नहि हमरा के साथे केलक, तेहन व्यवहार नहि केलक, दूध काटि के घर से बेला देलक। अहियो ई की बात कहि रहल छी? ई सही बात हकीकत बात छै सही बहिन? बात कहै छै भैया। भौजी के कहलियै भौजी हमरा किछु पाइ मदद कऽ दू, ओहिसे कोई कारोबार खोल के हमर घर ला से काम काज करते। घर द्वार में हमरा बहुत दिक्कत होइए। भौजी घर के बाटी लेकर भीख मांगनी हुई हो जे हमरा दूरा पर आबै छै। बियाह शादी कऽ देलियै तऽ अपना घर मोर जर चाहे कुछो होतो, हमरा दूरा किया आबै छै तू? बहिन तोरा एहन बात कहलको हमर परिवार? हो भैया, सही बात कहै। भौजी हमरा धक्का मार के घर से निकाल देलकै। बहुत शर्मिंदगी के बात छै। गेलियै तऽ एक गिलास पानी लाने भैया पूछल को। एतऽ हे तक कि भगवान। बैठै लए तक नहि पुछलक हमरा। बहुत शर्मिंदगी के बात छै। एहि तरह के व्यवहार तऽ दुश्मनो ने दुश्मन के साथ में करै छै। अरे घर आयल, घर आयल तऽ मेहमान भगवान के समान होइ छै, कहै छै अतिथि देवो भव, और हमर बहिन बहिनोइ के एहन अपमान। बहिन की करबही, ओ दोसर घर के छै, ओकर अपन नैहर के जे एतै ओ ओकरा लेल बड़का कुटुम्ब भेलै। अरे हमर खर खानदान थोड़े ओकर कुटुम्ब भेलै। ओकर महिरम तऽ हम नहि बुझबै कि हम भाय बहिन केना केना बचपनसँ अखन तक रहलहुँ, केना माय बाबू हमरा सबके रखलक, केना कऽ पोसलक पाललक, सब महिरम तऽ हम तू नहि बुझै छी, ओ की जान गेलै? ओ तऽ दोसर घरके बेटी भेलै। बहिन ओकरा तरफसँ हम माफी मांगै छियौ। चल अखन चल, तोरा सामनेमे अगर नहि पिटलहुँ तऽ फेर तू कहिहेँ। भैया मारा पीटी करे से समस्या के हल नहीं होई छै। अगर हम जबै आ तो भौजी के मारबा, गुस्सा पिता में भौजी चलि जेतै तऽ लोग की कहतै कि ननद अपना भौजाई के घर से भगा देलकै झूठ सच बोल के। कतोराई कहतै कि भौजाई बुझक तऽ बदमाश। कतेक शर्मिंदगी के बात छै। कथी के कमी हमरा भगवान देने यऽ? धन संपत्ति किछो जैते नीकसँ खुएते पिएते रखते, हम जैतहुँ, जे बात छलै परेशानी कहिते जे होइते तोरा हम मदद करितियौ, और एहि तरहके अपमान कऽ कऽ छी। बहुत गुस्सा अबैया, बहुत गुस्सा अबैया। अच्छा पाहुन, अहाँके अहाँ जे छै कोनो छोट मोट कारोबार अहाँ घरे पर खोलू, खोलू, हम अहाँके मदद करब। हमहूँ तऽ इएह सोचै छलहुँ भैया कि कोनो दोकान खोलि लैतहुँ आ उएह दोकान चलैतहुँ अपना। देखू पाहुन, एना करू कि अहाँ घरे पर मे कोनो कारोबार खोलि लिअ। बाहर भीतर तऽ अहाँ गेलहुँ कतहु किछु नहि भेल, तऽ घरे पर मे अहाँ जे छै से कोनो कारोबार शुरू करू। बहिन ई बात नहि कहिहन कि हम तोरा पैसा देलियौ। आओर देख, छोटे पाइसँ लोक, कमे पाइसँ लोक बड़ा पाइवला बनै छै। छोटो मोट बिजनेस तू शुरू कऽ लेबही, बादमे जाकऽ उएह बिजनेस बढ़ैत बढ़ैत लाखोमे चलि जेतै। एकरा की गिनिए गिनले, ई सभटा अहाँ राखि लिअ, राखि लिअ 10-20 हजार जे एहिमे हेतै, आओर अहाँ जे छै से कारोबार खोलू। हमर बहिन तोरा आशीर्वाद छौ, तू आगे बढ़ गे। तू जते आगे बढ़बे तते ने हमरा जे छै खुशी हैत जे हमर बहिन आगे बढ़ल हन। आँय, आ तब ने तोरा ओतऽ कहियो जेबो करब तऽ तू पानिओ पियै लए देबे, एक कप चाइयो देबे, आओर खुशी हैत कि चल जे छै बहिन ओतऽ एलहुँ हन तऽ बहिन हमरा चाइयो पानि लए पुछलक हन। तऽ ताहि दुआरे बहिन आब आँखिके लोर पोछ आओर जाकऽ जे छै से नीकसँ कारोबार खोलथुन पाहुन, आ तू जे छै से ओहिमे हाथ बटैहन आओर बड़ा आदमी बनू। हम सपना देखै छी कि हमर बहिन बहिनोइ सब बड़ा आदमी बने। भैया एगो बात कहिया, हम तो भगवान से मांगे छी कि हर जन्म में हमरा तोरे ऐसन भाई दे। आ हम मांगे छी कि तोरे एहन बहिन हुए। आँय एनाहिते होइ छै बुझलक। 5 गो अंगर अलग अलग छै, तेनाहिते 5 गो इंसान 5 तरह के छै। माय बाप। भौजाई कोनो बात कहलको, ओहि बात के बुरा नहि मानिहक। आब हमहूँ चलै छियै, बुझल? हमरो कंपनी के काज छै। भऽ गेलै, जा। बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। जाउ पाहुन, जाउ। जे यहाँ आइ मदद केलहुँ। कोनो मदद नहि, तऽ हमर फर्ज छल। जाउ अहाँ, एहि कनिको हिम्मत नहि हारू आओर अहाँ हिम्मतसँ हौसलासँ कोनो कारोबार अहाँ शुरू करू। भौजाई मदद नहि केलकै, की भऽ गेलै? हम मदद केलहुँ ने, भऽ गेलै अहाँ भैया। काम। हँ भौजी के कुछो नहीं कहियो। इंसानके एगो बातसँ पता लागि जाइ छै कि ओकर नियतमे खोट छै कि नहि छै। बुझि गेलहुँ कि एकरा नियतमे खोट छै, दुष्ट छै ई एक नम्बरके। बुझक तऽ हमर बहिन बहिनोइ गेलै आ तकरा साथेमे एना व्यवहार केलकै। ठीक है भैया, तऽ हम चलै छी। दाइ तू जो आ बढ़िआँ से रहिहें, आओर भी कोनो दिक्कत हेतौ तऽ हमरा कहिहें। कारोबार सफल भऽ जेतौ तऽ भोज भात करिहें, एबो। हाँ भैया। बजायब। किया नहीं, अच्छा से काम काज करती और कारोबार चले लगते तऽ हमर भैया थे तऽ किया नहीं भैया के हम खियाबै पियाबै। देख लेलियै हम की कहने छलहुँ, इंसानके लेल एगो रास्ता बंद भऽ जाइ छै तऽ भगवान दोसर कोनो ने कोनो रास्ता जरूर खोलि दै छै। आ देखियौ, भले अहाँके भौजाइ पैसा नहि देलक, नहि मदद केलक, लेकिन उएह भाय अहाँके मदद केलक, अपन सबके भावना समझलक, पाइ देलकै। हे यौ। आब चलू। पता यऽ, हमर भाई तऽ देवता है, देवता। हाँ। आब चलू, आब ओहि पाइ लऽ कऽ चलू, कोनो रोजगार करै छी। बुझ हिनका की भऽ गेलै? आन दिन अबै छलखिन तऽ सबसँ पहिले हमरा पास जाइ छलखिन, किचनमे जहाँ भी रहियै हम, लेकिन आज चुपे चुपे रूममे घुसि गेलै। तोहरमे सैया हमरा समाइल बा दुनिया। लिअ गरम गरम पनीर के पकौड़ा और पानी खा लिअ और बताओ कि टेस्ट केहन छै। अहीँके पसन्द छल ने जे पनीर भोरे भोरे आनि कऽ दऽ कऽ गेलहुँ हन। ई पनीर के पकौड़ा अहाँ बनेलियै हन? हाँ। अहाँ? हाँ। अरे वाह, हमरा तऽ बुझाइए बड़ा टेस्टी हेतै। तऽ खा के तऽ बताउ ने। एगो बात कहू कि पनीर के पकौड़ा के खाइ छै? ही पनीर के पकौड़ा इंसाने ने खाइ छै। इंसाने खाइ छै ने? हाँ। तऽ एतऽ आयल जे छलै ओहो तऽ इंसाने छलै ने, कोनो जानवर तऽ नहि छलै हन। कहल जाइ छै कि अतिथि देवो भव, घर पर आयल अतिथिके आदर सत्कार करबाक चाही, लेकिन अहाँ की केलियै? ओकरा ओकरा बेइज्जत कऽ कऽ अहाँ घरसँ बाहर कऽ देलियै। कते शर्मके बात छै कि जब पराया भी अबै छै तऽ लोक ओकरा एक गिलास पानि आओर किछु नाश्ता दै छै करै लेल, लेकिन अपनके साथ एहन व्यवहार? की कसूर छलै हमर बहिन बहिनोइके? आँय, इएह कसूर छलै कि ओ गरीब छै आओर गरीबीमे एतेक बेइज्जत? हमरा कहियो आशा भी नहि छलै हन कि अहाँ एहन निकलब। एतेक घटिया सोच अइ अहाँके? आँय, अपन घर पर मे कुटुम्ब आयल, अपन कुटुम्ब, अपन ननद नन्दोसी, आओर ओकरा साथ एहन व्यवहार? छी, कते घटिया सोच अइ अहाँके, कते घमंडता भरल अइ अहाँके। कथीके घमंड? भाइ कौड़ीके घमंड। लक्ष्मी बड़ा चंचल होइ छै, एगोके हाथमे नहि रहै छै। आइ हमरा पासमे छै, काल्हि केकरो पासमे रहतै, परसू केकरो पासमे। कहै छै धन वैभव उम्र ई सब सब दिन एक एक रंग नहि रहै छै, एक समान नहि रहै छै। लेकिन पता नहि अहाँके दिमागमे की घुसल छलै, अहाँसँ कोइ मदद मांगै लए आयल आओर अहाँ ओकरा बेइज्जत कऽ कऽ घरसँ बाहर भगा देलियै। ओ तऽ बात ई छै, तब तऽ हम कहियै कि जे हमर घरवला हमेशा हमरासँ हँसी खुशी बतियाइवला, हमेशा हमर मुँह देखिके रहैवला, ओ हमर मुँह किया नहि आइ देखऽ चाहै छै आओर हमरासँ एहि तरीकासँ बात किया करै छै? तऽ बात एतऽ छै, हवा बाहरेसँ उठल छै आओर घर तक पहुँच गेलै। कतेक कहलियै धोची अपन ननदिके कि अपन भायके किछु नहि कहियै, आ तैयो बुझि पड़ैए सारा बात एतऽके भेल। हँ, हिनका कहि देलकैए। कहिए देलकै तऽ हमरा की करतै? हमरा की करतै? कोना घोटि जेतै से। अहाँ बुझियौ, एहिमे पनीरके की दोष छै? खा ने लिअ पनीर, एते प्रेमसँ बनौलहुँ हन। हम मानै छियै कि हम किछु किछु बाजि देलियै हँ। अहाँ किछु किछु नहि बजलियै, अहाँ बहुत किछु बजलियै। अरे बाबूजीके ओहि समय गरीबी छलनि हन, अपना हिसाबसँ ओ बेटीके विवाह केलखिन। जेहन भेलै, जे नसीबमे रहै हमरा बहिनके से भेलै। मुदा मुदा आब तऽ हमर सबके दिन बदलि गेलै हन। एहि समयमे तऽ हमसब ककरो मदद कऽ सकै छियै, एते काबिल तऽ छियै। सबसँ लोक मददो मांगै लए नहि अबै छै। हमर बहिन बहिनोइ की सोचलकै कि भैया भौजी हमर या अमीर पाइ कौड़ी वाली छै, चलल जाय आओर मदद मांगल जाय, आओर ताहि हिसाबसँ ओ एलै एतऽ। आओर अहाँ की केलियै ओकरा? एक कप चाय आओर पानिके तऽ बातके बात छै, अहाँ ओकरा बैसै लए नहि पुछलियै आ उल्टे बेज्जत बेज्जत कऽ कऽ भेज देलियै। अरे मानै छी अपन गलती हम। मानै छी गलती नहि, हर आदमी गरीबीसँ ही अमीर बनै छै। आइ हमहूँ कहियो गरीब छलियै तब जाकऽ आइ अमीर बनलियै। दिनके कोइ नहि देखलखिन कि कहिया केकर केहन दिन हेतै। मानि लिअ हमर बहिनो एखन गरीब छै, काल्हि जाकऽ की पता जे ओ अमीर भऽ जाय। हँ बुझै छियै ई सब बात हम बुझै छियै, ओते गुस्साइ किया छी? अब मारबै की? मारैके रहितै तऽ जखन एलहुँ तखने अहाँके मारतू, लेकिन अहाँ गुस्सा होय पर अहीं बेबस कऽ दै छी। देखू हमर बहिन बहिनोइके अहाँ बहुते बेइज्जत केलियै हन। बड्ड कनै छलै हमरा मिलल रास्तामे, बहुत कनै छलै हन हमर बहिन। एना अहाँके नहि करबाक चाही। एगो काज करू कि अहाँ हमरा साथे चलू। कहाँ? हमर बहिनके घर, आओर ओतऽ जाकऽ हमर बहिनसँ माफी माँगि लेबै। माफी माँगैमे की जाइ छै, अगर माफी माँगि लेबै तऽ ओकरा सबके बुझेतै कि चलू हिनका गलतीके एहसास हमर भौजाइके भेलै, आओर ओ सब ओहन नहि छै, ओ सब अहाँके माफ कऽ देत। जे बातमे हमर पतिदेव जी खुश रहथिन हम वएह करबै, हम जाय ला तैयार छी। पक्का? पक्का। कढ़ी चावल, कढ़ी चावल, कढ़ी चावल। अरे बहादुर, अरे पानी चलाओ, पानी चलाओ बहादुर, पानी चलाओ। केहन छै यौ अंतिमन? बढ़िया छै, एक नंबर के सुपर, बहुत बढ़िया। एहन खाना हम कतौ नहि खेने छलहुँ। चलू अहाँ सब खाली आशीर्वाद दियौ, दनादन चले देखियौ होटल। खाना आ ई जे है कन कढ़ी चावल बहुत बेस्ट है। एकेटा कमी हम कहि दै छी, की? सलाद कनी नहि देलियै। हाँ हाँ, सलाद शॉर्टेज कऽ गेल, शॉर्टेज कऽ गेलै। सलाद की कहै राखबै छी? ना। हैया फोन कऽ दै छी अपना परिवार के, सलाद आ पापड़ कनी छानि बात। हाँ, बाकी तऽ सुपर यऽ। हेलो। हाँ। कहलहुँ कि पापड़ शॉर्टेज कऽ गेलै हन, पापड़ छानू तऽ धाइसिन। ठीक है, छानि कऽ दे जाइ छी। आ सुनू ना, सलादो काटि लेब आ सलाद एक बटवा अहाँ भेजू ओतऽ पहिले। ठीक है, ठीक है, हम सब अथी कऽ के व्यवस्था कऽ के भेज दै छी। ठीक छै, ठीक छै, राखै छी, राखै छी। आय आय बहादुर। हाँ हाँ हाँ। चावल दियौ, चावल आ कढ़ी दियौ। ओ चावल लेबै? खाना बड़ा टेस्टी है, जे बात है। आय आय आय, पानी चलाओ ना रे बहादुर। चला रहे हैं, पानी चला रहे हैं, पानी। हाँ, चलो, चावल हमरो दऽ देबै। पानी। नया नया होटल खोलबे केलियन की हो यौ? की कहै छी, एहिसँ पहिले सत्तू के दोकान खोलने छलहुँ, बुझलहुँ? अच्छा। तब उएह से कमाइत कमाइत कहलियै होटलो कनि खोल ले, आँय, उहो में कमाई खूब बढ़िया हैत। एक बात कहू भैयारी? हाँ हाँ। देखियौ ईमानदारी से जे काम करबै ना तऽ बहुत आगे जेबै। अभी छोटा होटल है, इहो से बड़का होटल हो जायत अहाँके। लेकिन जे बात यऽ, हाँ। सतुआ तऽ बेचनाइ छोड़लियै नहि। भोर के 2 घंटा अपन सतुआ पहिले बेचलहुँ, तकर बाद खाना पीना बना के एकदम होटल चालू कऽ देलहुँ। खाना पीना भाई साहब बसिया तसिया नहीं खियाल करबै। ना ना। नहीं, नहीं। तो बदबू दे यहाँ के। बसुआ हम थोड़े खिबै छै, अतः काट काट में छल से बुझ। हाँ बहादुर, बहादुर। हाँ, हाँ। अरे लोटा रखो ना यहाँ पे करी पर। झाड़ झाड़ के तिरंगा फाड़ फाड़ के लीजिए करी। अरे बहादुर, लाइए लाइए लाइए, ए टपे न चलिए। इधर लीजिए। करी रहिए करी। मैडम झाड़ के झाड़ दीजिए, मैडम के के दीजिए। फाड़ फाड़ के लीजिए तिरंगा। एना नहीं छटका मारू। क्या हो गया? पड़ता है और या अरे बहादुर, अरे आराम से, आराम से हाँ, करो, आराम काम से दे करो। रहे हैं। आराम से करो। सावन क्या के चाहिए? झूला में तुझको झुलाया, अच्छा, दे रहे हैं, दे रहे हैं। मैं परदेसी घर वापस आया। आए आइए कढ़ी चावल खाइए, आइए आइए। अरे लाओ ना भाई साहब, लाओ ना, लाओ लाओ। 50 गो। 50 रुपया प्लेट छै। 3 प्लेट अहाँ पैक कऽ के रखब, हम कनी आबै छी चौक पर से। अच्छा जाओ जाओ, हम अहाँ के पैक कऽ के कनी हम पैक राखै कऽ देबै, लेबर सब कनी काज करे ओकरे आर के दै के छी। छै। एकदम एकदम, जाओ जाओ। ठीक, ठीक। जाओ झाड़ के एकदम ए फेर एक नंबर लागत रह। मैडम सब काज हेतै, सब काज हेतै धीरे धीरे। अरे एक मिनट, अरे पंखा एक चीज हो गई, कुदरती हवा चल रहल है यहाँ पर, अहाँ पंखा खोज रहली हन। एते बढ़िया हवा मिलत होटल में? नहीं, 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 नहीं। पंखा चलियो, खोजे और छी। कुछ दिए? नहीं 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 नहीं, बस। और कुछ भाई साहब? बस बस, बहुते भऽ गेल। ए, आइए आइए होटल में पधारिए, आइए आइए होटल में पधारिए, आइए आइए। कहलू मालिक, हाँ। यह होटल पर हमरा विवाह करा दी। अरे चुट्टा, तुम काम करो ना पहले रे। हाँ, 2 रुपया कमाना पहले सीख जाओ, तकर बाद बियाह करना। मालिक ककरा कहबै अहे के ने कहबै अरे हम करवा देंगे करवा देंगे तुम घबराते काहे हो ठीक है, जल्दी ठीक है। जल्दी भाईजी हाँ हाँ कहियो। पानी दियो पानी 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 ए, बाबू, भऽ पानी गेलै। पानी ठीक पानी है, चलाओ ठीक है। पानी चलाओ पैसा भऽ गेल आ, अहाँके तऽ पिछलो हैत रुपैआ 150 रुपैआ हँ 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 आ एखन भऽ गेल 50 रुपैआ एखन के। हाँ तऽ 200 रुपैआ दियौ ने अच्छा लिअ दियौ साहेब लिअ चलू चलू जय हो माँ लक्ष्मी जय हो जय हो एनाहिते चलै छी हे काल्हि फिर आयब हम हाँ हाँ ठीक छै, ठीक ए, छै। ए भाई साहब जाओ कहलिए कि कते पैसा भऽ गेल अहाँके हाँ अहाँके 1.5 प्लेट भऽ गेलै अच्छा। तऽ अहाँके 75 गो रुपैआ भऽ गेल तऽ हम मोबाइल पर मार दै छी नंबर दऽ दिअ अपन अहाँ ओ नंबर लेबै हाँ हाँ आ लिअ स्कैनरे दै छी अहाँके अच्छा लाओ आ लिअ एहिपर मारू हाँ देखिए तो चल गया है हाँ मैसेज चला आया है अच्छा चल चला गया। आया है ठीक है फिर आएंगे कल हाँ, आइए। बहुत स्वादिष्ट खाना बनाए हैं, बहुत मैडम स्वादिष्ट, हाँ। और आदमी के लेके आइएगा अच्छा अकेले में ठीक है नहीं हम होगा सबको ये। बोल देंगे गांव में कि खाना वाला होटल बहुत अच्छा खुला है अरे चलती है गाड़ी तो उड़ती है धूल अब जलती है दुश्मन तो खिलती है फूल देखिए कितना सारा फूल खिल गया। आइए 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 होटल में खाना खाइए। अरे रंग बिरंग के खाना मिलेगा। आइए आइए एक पर एक वैरायटी का खाना है हमारे होटल में। आइए। की पाहुन बढ़िया यो गोर लगै छी भाईजी। ए हे निक रहू निक रहू। गोर लगै छी सरोजनी जी। आइयो पहिले तऽ सतुआ के दुकान ने अहाँ चौक पर खोलने रहियै। हाँ हाँ सतुओ के दुकान खोलने चलिए। की कहै छी उएह से 2 गो रुपैआ कमेलियै कहलियै ये होटलो खोले लै छी। ओ तऽ इएह हाँ। होटल खोललियै? हाँ हाँ सतुओ बेचै छियै भोर के 2 घंटा के सतुआ बेचलहुँ आ अच्छा। बाकी होटल अपन चलेलहुँ। देखियौ पाहुन कते तरक्की कऽ गेलखिन से देखलियै? अरे वाह लोग जेना बड़का 5 स्टार होटल खोललकै तऽ नहि कहै छी। अरे गरीब आदमी छलै बेरोजगार छलै ओहिसँ तऽ नीक छै ने जे तरक्की केलकै 2 गो रुपैआ हाँ, कमाइ हाँ, छै। ठीके छै, उतरू ठीके छै। उतरू कनी देब आउ ना आउ ना भाईजी उतरू ने। किया उतरू? हाँ? अरे इएह सब चीज घमंडता वाला अहाँके कनी उतरू ने हाँ उतर रिक्वेस्ट के कर। जाके ओहिमे बैठू ग नहि अरे 2 बैठू मिनट ग, ठहरा। ताकि लोग सब देखतै तऽ हंसतै। आँय अरे लोग किया तऽ सब- बड़का आदमी भऽ कऽ कतऽ बैठल है। अरे कतऽ की बैसल भेलै 2 भाईजी? मिनट बैसू ओहिके बाद फेर चलब ने। भाईजी की भेलै नहि, कोनो नहि, हैया हैया बस बस अहाँ कहै छै अहाँके सरोजनी जे की कहै छै एतऽ कनी बैसबै एहिसँ नीक तऽ घरे चलतियै। हाँ तऽ घरे पर चलै के है घरे पर चलै के। बैसू बैसू बैस बैस आइयो सरोजनी जी बैस। तब जे छै से चला हाँ हाँ अरे पानी चला ना रे। अच्छा, ई पानी चलबो के काज पर रखने छी। चलवा के रखने छी। ए बाबू सुनिए इधर आइए। क्या सर? क्या नाम हुआ आपका? हमको नाम हो गया झुनालाल। झूनालाल? हाँ। बाप रे बड़ा मस्त या यो एकदम भोला भाला। इएह बहुत बेचारा बढ़िया इएह ये। जे हमरा हेल्प करैत रहैया होटल में। ओ सम्हारैया ई है बहुत अहाँके। सम्हारैया। नहीं नहीं बहुत बढ़िया मन लगता है ना? ए मोन खूब लागे छै। चलिए मन लगा के काम कीजिए जो है कभी हमारे यहाँ भी आइएगा इनके साथ। ठीक है ठीक है। यही मोटा वाला चावल का भात पकाते हैं ना? कोटे वाला चावल है क्या? अरे गांव घर में जो चलेगा वही ना अभी देगा। अभी गांव घर में तो धकाधक कचरिए मुरही बिकता है आ यहाँ तो चाहेगा बाजार की तरह बड़े शहरों की तरह इडली डोसा सांभर बेचे तो यहाँ पर में उतना तो नहीं बिकेगा, कोई कोई उसमें खाएगा। हो गई बात तो घर चलेंगे। हाँ तो घरे पर चलू ना। अच्छा हम अच्छा आबै छी। अच्छा चलू। ए, चलू बढ़ू बढ़ू बढ़ू। ई नहीं कि दुकाने पर रह जाए। नहीं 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 सोच हमरा। घरे पर छी। हमे मत कहलियो चलबा। हाँ मालिक। अब जे बच खुच गेल होकन हाँ। ओकरा तू बेच लिहा बुझला? ठीक है, ठीक आ छै। दुकान बंद कऽ दिहक बढ़िया जकाँ। ठीक छै। बिक जेतौ तऽ हम कनि जाइ छियौ घर पर। साला साहबा सरोजनी जी एलखुन हँ तऽ ओकरा आगत भागत तऽ हमरा करे के छै ना। सही ने सही ने मालिक। 1 मिनट कनि हम अपना कनिया के फोन। हेलो। हाँ हेलो कते धर फरायल छी ले के आ रहल छी ना सलाद आ पापड़। अरे सलाद पापड़ के छोड़ो ना, कहे कि तुम्हारा भैया आ भौजी आया है दुकान पर आया था तो हम घरे पर भेजे हैं, उधर के व्यवस्था करो जे कैसे आगत भागत करना है समझे? छे राखे छी। आय चलबा इधर सुन। हाँ मालिक। अब जे बचल खुचल छौ ओकरा बेच भी किन लिहा बुझले? हाँ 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 आ ई ना सुति रही है हम कनी आबै छियो हम। नहीं मालिक नहीं सुतो सब चीज बेच के आ सब चीज धू धा के पैक कर दे। एकदम एकदम हम कनी आबै छियो। साला साहब सरोजनी जी एलखिन आ नहीं जेबै तऽ की कहतै? से तऽ सहिए। जे अपना दुकान में लागि गेल हमरा सबके एको बेर आगत भागत करू ले नहीं हाँ, गेल। ताहि दुआरे हम चलै छियो। तू ठीक छै, देखैत रहिया दुकान के। आइए आइए कढ़ी भात आइए खाइए। बहुत दिन के बाद आई साला सरोजनी एलै हन जाइ छी घर पर आगत भागत करबै हम। जा रहल छी सार सरोजनी एलै हन आगत भागत करे पड़तै ना। तो इहे छै हमर बहिन के घर गई। भैया हाँ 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 इधर इधर गोर लग आ निके रह निके रह निके भौजी रह। गोर लगै छी। हाँ, बस बस। आइ आइ कहलियै, भैया हाँ। एकर फोन उने करा दे के दाई अबै छै खाना पीना तऽ हम बना के रखतियै नीक नीक। सब बात जे तोरा कहि दैतियौ तब तऽ तू पहिलहे से सब तैयारी कऽ लैती। हैं, ताहि दुआरे कहलियै जे किछु बात छुपा कऽ राखल जाय। आइए आइए, इधर आइए। आलू देखू, आलू भैया, देखियौ बैसू हमर भौजी। बहिन के इएह घर भेलै। हाँ, इएह घर है हमर। कहै छलियै ने, हाँ देखियौ फूसे के घर छै, लेकिन देखियौ फूल फाल जे देखै छियै पारने बहिन के लुरि तऽ देखियौ बड़ा एकरा लुरि केहन छै से सबटा रंग ढंग के सब रखने छै। बड्ड लुरि। बैसू बैसू बैसू। ना भौजी, लियौ ना पानि पिउ ना। आहाहाहा। लिया भौजी। गेलियै पहिले पाहुन के जे छै से ओतऽ तोरा होटल पर मे। हाँ, फोन कयने छलै कि भैया भौजी एलै आ जा रहल है घरे, तब हाली हाली खाना पीना के तैयारी तऽ होटल केलियै। पर मे गेलाके बाद देखलहुँ बड़ा मोन खुश भेल जे छै से बड़ बढ़िआँ सतुआ पहिले नहि बेचै पहिले छलखुन। सतुआ बेचै छलै, सतुआ बेचते बेचते जे पूंजी उजी बचलै ना तऽ दर दोकान कऽ वाह लेलकै। नहीं, लेकिन बहुत मन खुशी भेल। क्या देखे ना बढ़िया, होटल में? हाँ, बढ़िया 5 स्टार है। अरे छोड़िए ना, जो ही है तो कम से कम। ये भौजी न से हाँ भला आय, जे है चले पेट चल, नून रोटी चले बड़ा नीक। हाँ, दाल रोटी अपन आराम से खाइ छी। नून बाप रे, रोटी बड़ा से ज्यादा ठंडा अहाँ पानि खेबो छै। की करब? ली ली भाई, ये चापा कल से चला चला के 3-4 बमा चला के फेंक लिया, तब एक लोटा पानी भर के ले लिया। अच्छा, छी, इतना बदबूदार पानी था। अरे जी, आप ये पानी पी लिए? अरे कितना था तो पानी था, आप काहे फेंक दिए? अरे आप तो बिना फिल्टर किया हुआ पानी नहीं पीते, फिर इतना घटिया पानी क्यों अरे, पी लिए? फिल्टर अपने घर पे ना फिल्टर वाला मशीन लगा हुआ है, हमारी बहन के यहाँ नहीं लगा है। लेकिन जो हम ही लोग लगा है कहीं भी वही पीना चाहिए था ना। लेकिन हम लोग कहीं भी जाते हैं तो फिल्टर वाला पानी पीते हैं कि नहीं मिल रहा अरे था? जैसा देश वैसा बेस बनाना चाहिए। अच्छा। बहन कोनो बात नहीं, उठा गिलास उठा। हमर घर द्वार देखे उठो ना, चलू ना। की देखी देखा रहा है सब। देखा दी, देखा दी घर दुआर जे कम से कम। घर में चलू ना, देखा चलै दै छियै, छी। की देखियौ भौजी हमर सुतै वाला घर, एही घर में हम सुतै पड़ै छियै। हाँ। ओ तो इसी घर में सोती है? हाँ, एही घर में सुतै छियै का। क्यों रे, इस पे तोशक भी नहीं है? भौजी तोशक कथी भी छै, एगो खेंडा बिछा लै छै, एगो चादर ओढ़ लै छै, आराम से दुनू प्राणी सो जाइ छै। हाँ। जे स्मेल किस चीज का है अजीब सा? कहाँ कुछो महकै छै, नहि महकै है भौजी। छी, ये टट्टी उट्टी कैसा है, कितना पानी लगा हुआ है। ये भौजी बारिश के बुनी होइ छै ना, यानी कि तुम्हारे घर में पानी आ जाता है? हाँ, घर में पानी अतः ले देखै छै ने सब भीगल है, अतः ले चलि अबै छै। मुझे लगता है ये घर कमर तबेला ज्यादा लग रहा है। बस बस हो गया। पता है हम अही पर खाना पीना बनबै छी, आ चूल्ही पर खाना पीना अपना से आराम से। हाँ। तो इस पे खाना बनाती है? हाँ, चूल्हा से यहीं पर खाना बनबै छी। इसलिए तो चूल्हा जैसा झरका तुम्हारा मुंह भी हो गया। हाँ, जिस तरह चूल्हा झरका हुआ है ना, उसी तरह झरकी हुई तू है। तोरा जयबाको या कंपनी में, ताहि दुआरे हम धरफड़ायल छियै। भैया कन- देखलियै हमर बहिन के देख लिए, घर। अब हो गया तो चलिए ना। नहीं नहीं, क्या हो गया तो चलिए कहली ना। भौजी खाना पीना केहन लागल अहाँके घर दुहाई? बहुत अच्छा है। अरे हम लोग के घर से ज्यादा अच्छा है, महलों के तरह इसका घर है। है नहीं कहाँ तो गेलहुँ ये? हाँ। ए हे हे, अच्छा होटल बंद कऽ के आबि गेलियै? नहीं, अपन चलवा के छोड़ के एलियै होटल पर। अच्छा, तब अच्छा। हमे सम्हारि रहल छै चलवा। इसको जब देखते हैं, हाँ, इसके पास जो दौड़ के आता है तो लगता है पति कम और बेटा ज्यादा। सुनो इधर, इधर आओ। क्या बात है? इस तरह का बदतमीजी करना ठीक नहीं है। कैसा बात तुम बोल अरे, रही हो? बदतमीजी- गलत बात मत बोलो यहाँ पे। इसमें गलत क्या है? जो है सो सामने है ना, देखिए देखो ना, भगवान पाप का नहीं बनाया है। हुआ हर इंसान है, किसी के बारे में इस तरह की बुराई नहीं करना चाहिए। किसी का कद काठी, किसी का हाइट, वो अभिशाप नहीं है, वो वरदान है। अच्छा। कोई लंबाई के वजह से जाना जाता है तो कोई अपना छोटा कद काठी के वजह से ही इस दुनिया में जाना जाता है। ओ। तो इसीलिए किसी को देख के हंसना नहीं चाहिए। अच्छा, तो ये अपने कद काठी से जाना जाता है ना? चुप रहो। चुनालाल। बहन हाँ। कहलियो कि परेशान नहीं हो, ई नहि सोची कि भाय भौजाई आयल हन तऽ कॉफी बना कऽ दी बड़का या ई या उ या, एहन कोनो बात नहीं। अरे, तोरा ठंडा ओतऽ उंडा- जेहे चीज छै उएह नमक के रोटी हमरा लेल अमृत। भैया हम खाना अगर लगबै छी। औकात होता ना तो ठंडा उंडा ला करके 20 रंग के रखी दाइ, होती। सुन ने, हम खाना पीना खा के आयल छी, एकरे खुआ दी कि बुझते जाय चूल्हा के खाना केहन होइ छै। बड़ ओहिमे जे छै से पैकेट वाला मसाला फाड़ि फाड़ि कऽ दै छै ने, लहसुनो के पेस्ट, प्याज के पेस्ट, कथी कथी दिन अकरम बकरम एते एते खरीद लेतो आ तेकरा से बनेतो, लेकिन एकरा देखा दिहे चूल्हा पर का स्वाद केहन ठीक होइ है, छै खाना। ठीक है, खाना सुनो बनाओ। इधर। क्या बात है? कहलहुँ कि भौजी के खाना लगा दी। हाँ, हम लगा दे। हाँ, चल हम हाँ गप्प करू। बोले कि सब दिन तो गैस पर का खाना खाई, आ चूल्हा पर का खा के देखो कितना ए मेरी बहन जो खाना बनाती है ना, इतना टेस्टी जो पूछो नहीं। कहलिए भाईजी पहले से जे फोन कले रहे तू तऽ हाल हाल खाना पीना बना देते, मांस मछली मंगा जेता देते। आइ अबै के कोनो प्लानिंग नहीं रहै। ई तऽ एकाएक कहलकै मार्केट जाइके या तऽ इएह माहे बाजार जाइ छलियो हम, तऽ कहलियै कि अपन बहिनो से मिल ली। हैं? बहुत दिन भऽ गेला ओनाहितो हमरा सबसँ ज्यादा खुशी भेल हिनकर होटल देख कऽ हम बाप रे भने चलि एला भैया। हम लेकिन अरे, कमाल होटल कऽ देलियै खुलल ये। तोरा की केलियै हम कहने छलहुँ ने भोज लागत एक दिन अपने खाइए ने बेटे खाइए को ने खिला खिला रहे गोदी में खाइए ने खाइए ने इधर खाइए हम बेना लेके आइ छी भौजी के गोर में लगै छी ओ my God कितनी गर्मी है खाओ ना खाओ ना भौजी बिना एसी के एक घंटा से हम रह रहे हैं अब बेना लाओ ये बेना लाओ गर्मी लागै छै भौजी के बेना लेके अबै छी ये किस चीज का सब्जी है भौजी ये ओल के सब्जी है प्याज के सलाद काट देली दुगो मिरचाई धरा अचार धऽ देलियै बड़ा नीक लगै छै आ हे वैसे अरे खाओ ना कितना अच्छा तो खाना है ना जी ना मैं नहीं खाऊंगी ये खाना मेरा मन नहीं मान रहा अरे क्या हो गया इस खाने वैसे में भी उस चूल्हा को ही देख के मेरा मन नहीं मानता ये खाने उस चूल्हा पका मैं नहीं खाने वाली अरे चूल्हा पर का स्वादिष्ट खाना होता है हाँ लेकिन तुम्हारे बहन का हाथ देखो ना कैसा है ये कहाँ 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 पता नहीं कैसे कैसे बनाई होगी मुझे नहीं खाना आप ही खाओ आ, मम्मी जाओ। आ, आ, मम्मी जाओ यहाँ से सब भागो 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 तो आओ पाहुन इधर आओ भैया। खाना नहीं खाएंगे पानी नहीं बचो भैया, इधर। ए, चुप तुम गैस पर क्या खाओगी ना साइड में बैठ साइड में बैठ मैं खाना खाऊंगा पागल कहीं के कहीं भी गेस्ट के यहाँ जाते हैं इसी तरह ये करती रहती है खाना ये है पानी वो है वो उधर है ये इधर है बेइज्जती करना तो इसका काम ही है कहीं भी बेइज्जती करना शुरू कर अरे भाई गरीब है इसको जो ही लगेगा वही ना देगी खाना के बारे में दूसरा कभी एसी में नहीं रह रहे हैं पानी ये पी रहे हैं ये पीना है वो कर लो पीना है जितना करना है चलो घर तुमको बताती हूँ मैं घर चलो ना बहन को देख के ऊपरे ऊपरे कर रहे हो ना बहिन, कहलियो जे कथी के सब्जी कहली हलियो लगाओ वहां लगाओ ओल के सब्जी है का आ प्याज के दुगो सलाद ओल के सब्जी हाँ। चूल्हा पर बनेली हन हाँ, आ कहले भैया हो नीक चावल मंगैतियै दोकान से तऽ कोइ छेबे नहि छलै गई घरे। तू कोटे केहन वाला बात चावल कर के भात कोनो बात नहि कोटा वाला छै तऽ अन्न अन्न होइ छै अन्न के कखनो अपमान नहि करबाक चाही अरे मत खाओ ना मत खाओ ना भौजी अहूँ खा लिया ना कनि कनबा खा लिया ना भैया नून तेल ठीक है ना हम्म, एम्हर आउ अहाँ। तते स्वादिष्ट खाना छै पूछू नहि हम्म, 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 हम्म। ई लागि रहल छै जेना पनीर के टुकड़ा छै हम्म, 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 हम्म। आइ सुबह सब कोई नहि खाना खेलकै गे बहिन बुझल हन ओकरा पेट में चूहा कूदैत हेतै हूँ आ बाजारो आइ हम नहिए जेबै आ भरि पेट खा लेलियै हन तऽ आब सीधा जेबै घर हूँ, अचार ओ हो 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 हम तऽ कहै छी एगे बहिन अचार कते सुन्दर छै गे ए तेल धऽ के सब धऽ के बढ़िया से बनेने छियै अचार तेल देम छी ने हाँ ओ हो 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 आ उ कथी कहै छै जमाइन ई सब धऽ के बढ़िया से बनेने छियै का सबसे सिलौट पर मसाला तुम्हारा हो गया तो अब मैं खा लूं आब कोटा वाला चावल नहि छै आँय आब जे छै से मटर पनीर नहि चाही आ एसी मे नहि चाही सुतनाइ बैसनाइ एगो एगो के आदत होइ छै ओ कतहु भी गेल ने कर कुटुमैतामे तऽ घिनेबे केलक उएह घिनौनी छै औरत ई आँय खेमा खेबे करब लेकिन पहिले घिने आयब लेकिन जो बात है सही में अच्छा खाना बना है अच्छा बना है ना हाँ। पहले दूस दिए चूल्हा पर नहीं बनता है खाना गैस पर बनता है अरे बाप रे बाप अभी चूल्हा का खाना कैसा है हम्म? बहुत अच्छा गे ओल तुम हो बिल्कुल बकलोल तो कहाँ से मिलेगा तुमको ओल सही बात इसका सब्जी तो मैं बनाती भी नहीं हूँ बनाती भी नहीं है ना देखे कितना टेस्टी लगा हैं? खाना खराब खाना का अन्न का कभी अपमान मत कीजिए नहीं तो वो अन्न के कारण बउआते रहेंगे हाथ धुआ दियो अगर आप पूछियो और लेते तो और दियो कहली भौजी आरो लेबा नहीं आर एगो बात हमर बात मानबै की आब अहाँ 10 दिन एतऽ रहबै आ चूल्हा पर हम खाना बना बना के खियाए नहीं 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 एसी में रहते नहीं एसी में ही रहे वाली हम भौजी के अपने यहाँ से जाए नहीं देवे हाँ भैया रह दो अब कोई भौजी के बात नहीं दस्ते। हाथ वाले पंखा से ही काम चला लेंगे हाँ ओ आज यहाँ पे पता रहना है है पता है भौजी आ यहाँ पे रहना है अगर आप कहोगे तो रह लेंगे बिना एसी का रहेंगे रह लेंगे बहिन हाँ भैया आइ काल्हि के जमाना में ज्यादा अगर केकरो जे छै से अगर करऽ लगबही मानता है तऽ एनाहिते ओ नखरा देखबऽ लगै छै आ छोड़ि दही तऽ एनाहिते देखही खाइ ताइ लए नहि पुछलियै मुड़ी पकड़ि कऽ भऽ गेलै देखही थारी छीन कऽ खेलकै ने हाँ एहन एहन घिनौनी औरत सब रहै छै तऽ एकरा जानि कऽ अनलियै हन ताकि देखै कियाकि ई हरदम दूसैत रहै हमरा कहैत रहै कि आपकी बहन जो है भिखारी है ये है वो है कभी आगे नहीं जा पाएगी आइ जाके एकरा देखलियै हन पहुना के देख के ई हंसैत रहै कि इतना छोटा कद काठी का आदमी कहाँ जाएगा आगे आइ देखलकै ने जे होटल खोललकै हन भगवान भगवती करे जे तू इहो से आगे पैघ भैया बन। तोहर आशीर्वाद रहते रह तऽ ऐसे आगे भगवती का आशीर्वाद तोरा छो ए और खाएगी की जो ना, ना, चलेगी ना ना हो गया अच्छा है ना खाना बहुत अच्छा है पहुना जो है तारा की किया ना हाँ। होटल खोला ना अन्न का कभी अपमान नहीं ना करना चाहिए, किसी भी गरीब का अपमान नहीं ना करना चाहिए। एक बात और खोल देते हैं आज, अब राज की बात। हमारा बहन बहनोई गया था तुम्हारे पास में मदद मांगने के लिए, तुमने अपमान करके भेज दी, भेज दी ना, 1 रुपये भी मदद नहीं ना की। लेकिन मैंने इसे पैसा दिया था 10,000 रुपये। आपने? यस, और वही 10,000 रुपये से सतुआ का दुकान खोलते खोलते आज होटल खोल लिया। और तुम आना फिर कभी और देखना कि इससे भी आगे बढ़ के बड़ा शोरूम, बड़ा रेस्टोरेंट नहीं खोल लिया तो फिर तुम कहना। छोटे से ही इंसान बड़ा बनता है, समझी? कभी भी अपने लिए तो सब जीते हैं, कभी कभी दूसरों के लिए भी जीना चाहिए। अगर कौर कुटमैता में, सगा संबंध में अगर रिश्तेदार कोई अगर गरीब हो, लचरा हो, तो उसका मदद करना चाहिए। हम तुम नहीं करेंगे तो कौन करेगा? मेहनत ये अपना कर रहे हैं, लेकिन मदद थोड़ा सा अगर हम किए, थोड़ा सा मदद करने से अगर ये बढ़ गए, इन्हें कामयाबी मिल गया, तो क्यों नहीं हम आप मदद करेंगे? सही बात कह लिया। हाँ, आपने हमारी बहन के साथ दुर्व्यवहार किया था, इसीलिए माफी मांगिए, सबसे पहले माफी। वहीं से बोलिए आप। दाय, आप जे भी जाने अनजाने में गलती केली छी तो बड़ अहाँ से, लेकिन फिर भी गलती कर बैठली, माफ करब। ऐसा कोनो बात नहीं है भौजी, सुबह के भूलल साँझ के घरे चल आबे, ओकरा भूलल नहीं कहे है। पाहुन गए, आब ई सब बात छोड़। आइ जे छै से आइ एतै रहबै हम सब, और एतै पार्टी चलते बहिन के तोर, एतै चूल्हा पर रंग बिरंग के खाना बनतै। आइ हम सब कतौ एसी बेसी में नहीं जेबै, बुझली? आइ हम सब एतै रहबै और एतै पार्टी हेतै। जा लो जो उम्हर जे छै से भौजाई के, आइ उम्हर और दही जे खेतै से अहूँ जे छै से होटल बंद कऽ के स्टाफ के बजा लिअ एतै। आ 2 किलो मीट लाइएगा शाम को। 2 किलो मीट अनबै और एतै बनतै। अरे हम अखन के जाइ छी आ लेने आबै छी। जाउ नेने आउ। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो गांव घर में बहुत लोग एहन रहै छै जेकरा पाई कौड़ी के भगवान कमी नहीं देने छै, लेकिन अगर कोई रिश्तेदार, कोई अपन करीबी आदमी, कोई अड़ोसी पड़ोसी, कोई जे छै से अपन दियाद फरी, कोई भी अगर ओकरासँ मदद मांगै लए आयत तऽ ओकरा साथ दुर्व्यवहार करै छै। लेकिन एहन नहि करबाक चाही। अहाँके अगर कनि मदद केलासँ अगर केकरो जीवन सवरि जाइ छै तऽ मदद करऽमे की जाइ छै? ताहि दुआरे अगर कोनो भी लाचार, कोई भी गरीब व्यक्ति अगर अहाँ पासमे आबय, कोई सरे कुटुम्ब अगर लचरल हुए, तऽ अगर अहाँ पासमे धन बीत यऽ, पाइ कौड़ी यऽ, तऽ ओकरा मदद करियौ। अगर कनि मदद करबै तऽ की पता उएह मदद केलासँ ओ आगे बढ़ि जाय। दर्शक बंधु, वीडियो केहन लागल अहाँ सब कमेंट में जरूर लिखब। अगर वीडियो नीक लागल हुए तो ज़्यादा से ज़्यादा एकरा लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया वीडियो लऽ के साथ। जय मिथिला, जय मैथिली।